के फेरी में बैठले रहो भरि राति आय। एक बार पूछलखिन कि रोटी चटनी केला बनलै? रोटी चटनी बनलै यार? हाँ। अरे बा आइए तऽ तरकारी की केलियै जे चटनी बनलै हन? तरकारी नहीं है घर में तो कतऽ से हम बनबियै? ए थारे ई की हम सुनि रहलियै हन? की कहै छै हमरा बाबू, सब मिलके हमरे जान खा जा। रे ई ई जरहैया जे हमरा क्या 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 केना चटनी के हम घर में बैठल छी। रे तऽ सब्जी न बनेतै चटनी किया बनेलकै? सब्जी कहाँ से बनेतै, पैसा रहतै तहने ने। जेहा अहिना रहे खल्ला ढुकल आ बहू के जे सिंघार पेटार में दुनिया के रुपया लुटा लन्ना छोड़ना ने रंग ने सबटा होते। पैसा हमरे पे खर्च करे है। निकम्मा बेटा के देखे नहीं से घरे काम ने काम ने काज करे है कुछो ने। हाय। हाँ, ना। तब ई न कमेतै खटेतै। तब बेटा के नहीं कहै छथिन, रे? हमरा कहै छथिन कि सब पैसा बहू पे तोरा- खर्च करे है। काम धंधा नहीं लगै हौ? आँय? काम धंधा लगतै तऽ तब ने सब्जी लेतियै। 3-4 रोज तऽ जाइ छै बाजार घूमि के आबै छियै। रे तू तऽ अपने निकम्मा घरे। छा, तऽ तोरा कामो काज के देतौ गाँव घर में? जा आँय? कतऽ से दुनू निकलि कऽ निकम्मा। झूठो के सर पे बैठ निकलि कऽ कऽ। सर पर बैठ कऽ अबै के चिचियाइला। कहले बाबू की कहै छै? वृद्धा पेंशन मिलला है ना? वृद्धा पेंशन मिलले है तऽ अपना दुआरे रखने छी। आँय हमरा ई अपने जे है सतुआ खाइ छी के 1 किलो के, लो सुन लो। ओहिके बाद जे दूध के उठना से लगेने छी तऽ ओ तऽ महीने महीने सब उएह में खर्चा भऽ जाइ है। कहले बाबू 200 रुपया दहक ना, 100 रुपया के पनीर लए आबि जाइ लए छियै। ओ तू बड़ चालू नहीं बौगिर था ना तू था अथी रे, हम अपना में से एको के पाई कभी नहीं तऽ देबो। खा लिह हे, खा लिह सुथनी सब्जी खा लिह, जाइ छियै हमहूँ बैठे लए, खा लिह। अये तू एहन बात कभी बेटा भऽ करे, एहन बात कभी? लो हमरा काम धंधा नहीं लागत हम की करू? आ? काम तोरा धंधा पैसा नहीं मिला तू लागैया। दहक ना सब्जी ला पैसा। बुढ़वा वाला रुपया पर चोट के ना दोनों परानी जब मांगूंगा ना वृद्धा पेंशन मिलेगा। हमरा ई अपने देही समांगी के चलते हम रुपया ओरिया ओरिया के धरे छी जे काल्हि से मुँह नहीं घरे पर बेटा पुतौला। लऽ जइह पैसा के चटनी पे रखिह। ऐ जल्दी से खाना लाओ। हाँ, हम लाबै सब छी, जाउ बैठो तो। चौकिया बैठे छी। ठीक छै। हाँ। सुन लेलियै ना बुढ़वा के हम कहानी? की सुनू, अहाँ सुनू। हेलो। हेलो। हाँ फुचकी। हाँ बाजू ना। चिल्ला कि नहीं हमरा? हाँ चिन्ह गेलू, ढोरायपुर से बजै छियै ना ढोरबाजी? हाँ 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 हाँ। की? कहलियौ की? हाँ बाजू ना। जब हमार बेटा पुतहु सब खा पी के सुति रहतै हाँ। तऽ राति में अबिया 10-11 बजे। हाँ ठीक है आयब, लेकिन फोन कऽ देब आबै से पहिले। हम जे है 12 वाला चौकी पर रहबो सुतल। अच्छा। हाँ चारू नाल चित कऽ कऽ। आ हे सुनू ना। की? पाइ जे कहने छलू से पाइ रखने रहब। जे पाइ के की बात करै छै? आँय एकोटा पाइ कौड़ी जे हम बेटा पुतहु के नहि दै छियै, आ तोरे चलते जोगा जोगा कऽ रखै छी का धोती वाला ढेका में खोसि कऽ, जे तू एबही तऽ तोरे हम देबौ। ठीक छै यौ ढोराई जी, अहाँ रखने रहब पाइ, हम आयब। तोरा नाक में के, तोरा कान में के, आँय हाँ। प्यार में के पायल ये गहना से पूरा तोरा छाड़ि देबौ, बुझली की? दैया गे दैया, हमरा गहना सब देबै? हाँ। बाप रे बाप। गे सुन ना। हाँ कहू ना। बियाह कहिया करबही तू? गे दैया गे दैया, ई देख बुढ़वा से जब मांगे छी पैसा साग सब्जी ला तो कहे पैसे नहीं है, ई करे छी ऊ करे छी, आ ई 24 घंटा जब फोन पर लगल रहे न जान केकरा से बतियाइत रहे है, दोगे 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 तकैत रहे है, क्या खुशियात रहे। बाबूजी बाबूजी हिनकरे कहै छियै। की बात, की बात है? केकरा से बात करै छथिन? अरे फोन आयल छलै चित्रगुप्त महाराज के, कहलकै जे मेला लागल है, जे कहिया एबै अपने, ओकरे से बतियाइ छलियै। राति के कोन चित्रगुप्त बाबा के फोन अबै छै? अहाँ की जाने गेलियै? आँय अरे हमरा सबके आदमी से एतेक जान पहचान है से मत पूछू। आँय 20 गो के एहि पर हाँ। फोन अबैत रहै है। बुझै छी हिनका हम। बुझै छी? पैसा करू देला होय नहीं है ने, अब फोन में रिचार्ज भराबै छथिन। बुझियौ। साग सब्जी खेते से नहीं होतन, इएह करैत रहत। हमरा की है? आ ये हमरा किया यहाँ पिछाड़ी पड़ रहै छी हमेशा? आँय अपना दुनू सैं बाप जे है जे मन है से करै छी आ हम कुछो बतियाइ छी तऽ केकरा से बतियाइ छै बाबूजी जेना झाँक पड़ि जाइ हेलो। हेलो, किया फोन काटि देलियै? की कहै छी, धोचिया पुतहु हमर आबि गेलै सोझामे, बुझलियै? आ बात करिते देख लेलकै दुनू आदमीके। ओ तऽ जानबो केलै? बातके घुमा देलियै की। हँ, घुमा देलियै बातके। अच्छा। ये यौ, अहाँ तऽ बड़ चालाक छी यौ। ये हम तऽ चाहै छी कि कहिया जे यहाँ से हमरा बियाह होतै आ यहाँ जे हमरा घरमे आबि कऽ आ गिरथाइन भऽ कऽ बैठ जैतियै। अरे बाप आ रे। तब जा कऽ जे हमरा पुतोह पर शोषण आ जे अहाँ जे धाक चलैती। यौ, तऽ हमहूँ तऽ चाहै छी कहिया अहाँ हमरा से बियाह करू। अच्छे, अखनी अखनी समय है, अखनी जे है बेटा पुतोह के जे ई बात के पता नहीं है, बुझलहुँ कि नहीं? हाँ। आइयो। लेकिन एक दिन न एक दिन जे खरियार काम कहि देबै जे आइयो। हम फनामा से प्यार करै छी। बाबूजी की करै छथिन? हाय, देखै छै बतिया रहलियै हन। हिनकर चौकी तर ने पानी रखे ला हम बिसरि गेलियनि हँ, सुतथिन तऽ लऽ के सुतैत। पानी? हाँ। अच्छा ठीक है, जा। जाइ छी हम सुतै ला। हमरा भोर का दिशा लग जाइया, पानी रहना जरूरी है, जा कहि हम देलियै। पिए ला कहलियनि हँ। आँय? पिए ला कहलियै हिनका। अरे वएह पी लेबै आ फेर जे खाना खाना खेलखिन हँ तऽ पानी नहि पिलखिन हँ। छोड़ू ना, वएह पी लेबै फेर। हाँ, जाके वएह पी लो। भरि कऽ फेर धो लेबै पिछाड़ी, जा। फुचकी। हाँ, बाजू ना। राखू राखू, अखनी मामला गड़बड़ है। ठीक छै। अहाँ जे है आउ, डायरेक्टे आउ, डायरेक्टे आउ अहाँ घर पर। ठीक छै, हम आबै छी। ठीक है, राखू। हमर बेटा पुतोह केबाड़ी लगा लेलकै, अहाँ आउ आउ। ठीक छै। सुति रहलै, सुति रहलै हमर बेटा पुतोह। ई आइ फोचके कुमारी से तऽ एना कऽ जे है मिलबै दुनू आदमी गला में गला जे है मिल कऽ आ जते दिल के बात होतै सब खोलि कऽ कहबै आ बियाह के बाद सेहो फाइनल कऽ लेबै बियाह के बाद। अबे दी, अबे दी फोचके कुमारी, तने हम सुतै छी। यौ राजा जी। कैसे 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 क्या? हम छी फुचकी अहाँके। फुचकी? हाँ। बाप रे, आइए कते दिन से जे है अहाँके खोजैत खोजैत अटिया बटिया जोहैत जोहैत आइ हमरा भेंट करे के मौका भेटल हन आइ। तऽ भेट गेल ने मौका आब? आब कोनो डर नहीं है, हमर बेटा पुतोह घर में सुतल है, बुझली? जतेक मन से यहाँ के बात करे के हुए हमरा से यहाँ कह सकै छी। किया नहीं, किया नहीं, बाते तक चलत, बात से आगे नहीं बात बढ़ायब। बाप रे, ये आगे केना नहीं बात बढ़तै? अहाँ धोछिया हमर बुढ़िया जे है आधा जुआनी हमर बीतले रहे कि तेहे में टींगा बिदोरि कऽ मरि गेलै आ तहिया से हम छिछिया रहली हन गाँव घर के जेना पिल्ला सब बौआ है गाँव घर में तहिना छिछिया रहली हन, बौआ रहली हन। अब अहाँके छिछियाइ के कोई जरूरी नहीं है का, अब अहाँ लग हम छी ना। तऽ उएह ने हम चाहै छियै कि दुनू आदमी जे है एक भऽ जाओ। अहाँके सेनूर दान हम कऽ दियै आ बस दुनू आदमी जे है मालफाइ काटैत रहब। बुढ़वा बुढ़ौरा सेनरू के बात कऽ लेलक अखन ते। आँय, बियाह वाला बात करै छल तऽ हम हेरा फेरी हेरा फेरी कऽ कऽ के एकरा डिंग ढंग देखबै छलहुँ। आ बुढ़वा सेनूर वाला बात करै है। पहिले एकरा से पैसा टानै। हमरा बारे में जे है माय से अपने बात केलिए कि नहीं माय बाबू से? अरे जब अपना दुनू गोरा राजी रहबै तऽ माय बाबू ओहि बीच में किया मना करतै? इएह बात सुनला तऽ हम बेकरार छलहुँ। आँय, कहलहुँ की की पाइ कतऽ रखने छी? कोन पाइ? अहाँके जे कहने छलहुँ फोन पर। ए सबटा पैसा यहाँ के दऽ देबै हम, बुझलहुँ कि नहि? लाउ अरे ने। जमे है ना अहाँके पैसा हमर पैसा आ हमर पैसा यहाँ के पैसा। अरे तऽ लाउ ने, लाउ ने, कतऽ रखने छी अहाँ? आ पैसा घरे में है, घरे में है। है तऽ बुढ़ौरा कहाँ गेलै? तऽ पैसा लऽ के लोक राखै कन? अहाँके तऽ हम फोन पर कहिए देने छलहुँ, तऽ पैसा किया नहि रखलहुँ ये? कहने तऽ रही, लेकिन जे है बेटी जे है ना, जे बेटा पुतहु के घर में है रखल, बुझलियै, टेबुल तर में। आब जे जेबै लबे लए तऽ दुनू जागि जेतै। दूर जाओ। काल्हि खिना बात फरिया देब। बात फरियाबै है कन? पाइ पहिले देबै तकर बादे कोनो बात हैत, नहि तऽ हम जाइ छी। हे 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 फुचकी। की कहू ने? एना जे छोड़ि कऽ चलि जेबै हमरा तऽ दिलमे हमरा ठेस पहुँच जायत, बुझली? अहीं पर तऽ आशा है हमरा, आशा से जे निराशा करबै तऽ ई ठीक बात नहि है, बुझलहुँ? गे दाइ, गे दाइ, ई देखी तऽ बुढ़वा के चाल चलन देखियो, अपन बाप के देखियो। हो बाबू रे सतखेड़ा हमर बाप। देखियो सार कनी अखन तऽ हम तोरा कहै छी घर में खर्ची देरना में न है, आ ई छौरी के बोला के ऐश मौज करे छे। देखियो कनी। रुक तोरा साला, हम तोरा बताबै छौ रे साला। हम एक दूजे से जुदा देखी बेशर्मा रे बाप, हमर बाप के दूजे बुढ़ारी में घेघारी करे है। जमाने सिउसम। ओ सनम जमाने से। आ बौआ कतऽ देखियो, घोघ उघारू, उघारू घोघ। अब कथी ला घोलता नहीं छा तू? कन्या बाबूजी, नहीं था बाप। हिनका किनको लाज शरम तू छै कि हमर नहि? बाप छा बाप। आँय? बाप ने पाप छा पाप। कतऽ खसकै छौ? बैठ तऽ बाबूजी। हाँ। की करै छथिन ये? किनको लाज शरम छै कि हिनका? एने आवा। देखू। देखू बाहर। देखू, अहाँ जब देखे लेलियन तऽ पोल खोले दै छियै। बैठ बैठ बैठ। पोल की खोलते हैं? देख। हाँ? घर में खर्ची ना में पैसा नहीं। हाँ। अभी हमारा काम धंधा नहीं रह गया, पैसा मांग लिया 200 तब रुपया हम तेना क्या में ना। सोचिए? बाप रे बाप, अगर बेटा पुतो तऽ जानि गेलै, अगर तें हम बुझ जेतै ई सोचियै। छौरी नहि कन छौरा है, तब तऽ खूब मारि मारत ठीक हमरा। बता तऽ दै छी। बाप रे। जब की अपना बतै सब छी? देखे लेलहुँ हन तिकले बता दै छी। कथी बतैथिन? हाँ, ई भेलै फुचकी कुमारी। हाँ, मसोमतिया के बेटी। किनको लाज शरम छै कि नहि हिनका? बुझलियै कि नहि? बेटी दाखिल लगते हन। बेटी दाखिल कथी? गे, हमरा जे तू से केहन छै? समझै है, हम एकरा बहुत समझै छियै। हाँ। तू केहन छै गे? एगो बुढ़वा के पीछे पड़ल छै, लाज शरम नहीं तोरा? हे, आ तोरा शरम नहीं लागे हो फुचकी मारते उघार मारते भाई, बेइज्जती कर आइ, देलकै। कन्या। उघार। एकरा घोघ कुछो न कहि सकै रोदा। छियै। हे, उघार ना घोघ उघार। देखियौ। अरे तोरी जमाई। बाला। देखियो। ई तऽ चूड़ा देख, देख, सरवा, पकड़ पकड़ पकड़। बाप रे बाप, गे धर गे रे, धर रे। हाँ। देखियौ तऽ सरबा के, आय ई तऽ छाड़ा मर्दाबा छलै। तोरा जे बुढ़वा तोरा चारा मर्दावा में तो फर्क नहीं बुझाए। हाँ। रे हम कह ना। हम नहि चिन्हलियै ओकरा। रसीला बुढ़वा कहला है, रसीला बुढ़वा रास लीला रस्ता है उम्र में बाप रे। चचरी पर जाए वाला उम्र आ कचरी खा के सोचे न, कचरी रे खा बहुत के। बड़ा अथी से जे हम जे अथी भऽ गेली, नहि तऽ धीरे धीरे ओ छट्टल छड़ा जे हमरा से टानि लेत रुपैआ पैसा। आँय, आ हम कहलियै छौरी मौगी है। वक्त ओ पे तऽ अपने कहलकै मसोमतिया के बेटी छी हम। ओ तऽ भाव छै कि हमर कनिया वक्त पे तोरा देख लेलका। हाँ। आ पोल खोल देबा, पोल अहाँके खोल कहै छल देबा। तऽ अहाँ विश्वास नहि करै छलियै जे हमर अखनो बाबू एहन नहि है। अखनो पाइ हमरा से मांगै छलै जे पाइ हमरा दू ना। बहुते नीक करै छलिन। कलका नाव कहि देलियै ओकरा। एहन एहन आदमी के साथ एना होय के चाही। देखलियै? घर में खर्चा बर्चा नहीं देथिन। आ छौरी मौगी में पैसा रखथिन फोन में रिचार्ज करा के बात करे ये छथिन की की हम सपना देखने जवानों छलियै। के फेल कर देलखिन सपना देखने रहियै जे तो देखैत रहू सपना साउस तऽ मरि गेल सबेर सकाल आ कहलियै एकरे से बियाह कऽ कऽ दोसर की साउस अहाँके आनि दितियै आ दुनू जे है साउस पुतहु नीक जकाँ हमर खैतहुँ, माय के नाम खाना मरले जे पीना मालूम है बनैतहुँ। एकरे चार छचुंदर के कारण कथी रे नहीं चाहिए हमरा कोई साउस कथी हम के अकेले चाही ठीक छियै बात अहाँ कहीं के बात ऊ भेल रहै करैत रहू कौन बात भए शादी रहा कर दियो शादी कर दे करो दू चार गो लड़का के बोला के करो शादी चल लियो हट देखियो खाहु लान देबै हिनका हम खाहु लान करैत रहू देखली बहू के घर में देखली खर्चा देते नहीं है, सही तो तो कहल कहन आई उम्र में तू सही शादी ब्याह करबक तो शोभा देता समाज के लोग की कहता रे तो थूकता तोरे तोरा। हम तोरे बहू के सुविधा के चलते न चाहले दोसरा का कऽ लितियै लेकिन ई जे धोछिया कहाँ छलै धोछबा छलै ई आँय मसोमतिया के ई कहलकै जे हम बेटी छी लेकिन ई छटल कहाँ दुन के लड़का छल हूँ कहाँ दूर के चुना लाल छले भुटबा चुना लाल छलै हाँ। आय रे बाप रे ठीक से अच्छा। मुँह ने ओकरा हम देखलियै रे आँय चुना लाल बुझियौ तऽ उ तऽ कते के आए तऽ चूना लगा देलकै लड़की के भेष पकड़ के से गांव में देखियौ। चार गोरा के चूना लगेलकै उ ई चूनापुर से आबि कऽ ढोरायपुर में घुसि गेल बेलज्जा के बेटा बेशर्मा आँय कनिको का अथी नहि पकड़ लीतियै तऽ सीधे गट्टा उठा कऽ हम तो उल्टा कऽ तोड़ि देने रहितियै कहीं तोरे ने उल्टा के तोड़ देता तेहन खच्चर छलै उ ओ तऽ बच गेल तू देखलियै सब्सक्राइबर बाबू आँय देखलियै अपने सब यहाँ से लोग सब कहलकै हन कि छौरी मौगी के पीछे नहीं पड़े के चाही आँय आ से देखियौ हम पढ़लियै आ हमहूँ धोखा खा गेलियै आँय आइ काल्हि जे छौड़ा मर्दबा सब छटल सब रहै देखियौ तऽ सिंघार पेटार कऽ कऽ आयल छलै हमरा ठकै लए आँय आ जँ जे वक्त पर हमर पुतहु पोल नहि खोलतिकै तऽ हम लुटा जैतियै कि नहि लेकिन गलती ओकरा नहि गलती हमर छलै जे एहन कदम उठा लेलियै बुझलियै कि नहि ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे हम गलती केलियै हन से गलती अपने सब नहि करब कमसँ कम उम्र पर ख्याल करू आ अपन छिछा बिछाके चेंज करू बुझलहुँ कि नहि एहन जे हाल रहत तऽ एहिना धक्का खायब।